आइ चौरचन पाबनि के दिन है आ ततेक आइ बाजार में भीड़ छलै, ततेक आइ भीड़ छलै कि मत पूछू। आइ आ सामान महगा हद भऽ गेल है। आइ जे अहाँके जे है सेब जे है 100 रुपया किलो दै छलै से 200 रुपया किलो दऽ रहलै हन। आइ ओहिके बाद जे है केरा जे छलै 40 रुपया किलो तऽ सीधे 60 रुपया किलो है। की करू की नहि से नहि जानि, लेकिन सामान तऽ हमरा खरीदेके है। का चौरचन पाबनि है तऽ सामान तऽ जे है लिही पड़तै। की कहै छी ये की सब भेल ये? की सब भेल करिते छी तऽ अति लेट लगा देलियै अबै में। ल बाजार में ततेक भीड़ है से मत पूछू। आँय? अच्छा। आ एकटा सामान जे है ततेक महगा है जे जोड़ैत जोड़ैत बुझियौ एते बेर भऽ गेलै। हाँ। कथी सब लऽ लियै? सब सामान लऽ लियै कि नहि? अरे ई सब दिन जे है केरा हाँ। 30 रुपए 40 रुपए दै छलै। हाँ। जे 60-70 रुपए दर्जन भऽ गेलै। अच्छा। हाँ। अते महग यै? अते महगा भऽ गेलै। आ ई ई नारियल सब- नहि, देखियौ नारियल। ई केना देलक? 40-50 दै छलै, 40-50 रुपया में। हाँ। ई आब 100 रुपया में देलकै। देखू। हाँ। सब पाबनि के लगे महग भऽ गेलै, पता आ है ई अहाँके? मकई के बालि देखियौ। हाँ। ई जे अहाँ के जे है पोरका खरीदने रहियै तऽ 10-10 रुपया में देलकै रहए, से ई भऽ गेलै अहाँ के, 20 रुपया एक और 20 रुपया 40 रुपया के ई है। सबटा सामान एते महग भऽ गेलै कि नहि, की कहल जाय। आ सेब कहै छियै 150 रुपया छलै का जे है किलो, आब 200 रुपया दऽ रहल है। 200 रुपया? हाँ। हे भगवान, सब सामान में सब सामान महगा है। आँय? एते महग भेल जाय दिन पर दिन। आइ ये तोरा अखन तक पूरियो बनायल नहि भेलौ हन। अकेले हम की की करू? आँय, काम अहाँके तऽ आदते है भोज दिन में कुम्हर रोपे के। आइ काम धंधा है, घर में चल गेलियै मार्केट करऽ नै। रे तऽ ई ई सब सामान काम ने अहाँके- खरीद के लाबे वाला छलै। हाँ, तऽ ई तत्काल सब 2 दिन पहिले आनि लीतियै। ये भोर से केलियै की अहाँ? अच्छा। हाँ? केलियै किया? ओते सामान सब ओरियाबे के छलै, दालि सब उसने के, आटा सब साने के, से तऽ केलियै तऽ। अखन तक देखै छै खीरो नहि बनेलियै अहाँ के, आ ना पूरी के दालि पीसल हन, तऽ केलियै कथी? आब सब भऽ जेतै, अहाँ चलि, लेकिन सब भऽ जेतै आब। सब भऽ जेतै, और भऽ जेतै तऽ तऽ। कथी? अकेले थोड़े ना होतै हमरा बनायल पूरी। हाँ। अकेले होतै पूरी पुआ बने है। तऽ चाहो आइ कथी एतो अंगना में छै, एते फल फूल सब आनला है, एते दालि पिछाल रहलै कन, नीक नीक चीज सब बनि रहल है, कथी एतो अंगना में? हट के हट के उधर, पबनी के सामान होते पर। हाँ, हटे के रहू, पबनी के सामान है तो। ए चाची। कथी है? ए, कथी है ये, कोन पबनी है कन? आइ चौरचन पाबनि है, बुझलियै? चौरचन पाबनि? हाँ, वएह अथी ओकर तैयार करै छी हम। ये बहुते चचा आनलक केला सब, छियौ सब, बहुते चीज सब आनने है कन। हाँ, तो सब खरीद के आनने भगवान जी के चढ़वे के लेल। रे साँझ में जे चौठी चांद के हाथ उठायल जेतै आ अंगना में बैस कऽ खीर पूरी सबटा चीज खायल जेतै, ओहि पर खीर केला पूरी? रहतै, सेब रहतै, खीरा रहतै। हाँ। खीर पूरी बनता तू तोरा देख, देख, अंगना में? देख, हटाओ ना। हट तू रे। हट कर हुआ। हट कर। खराब है। हट। उधर उधर पबनी का सामान है। पबनी का सामान हट कर हुआ। मुंह उठा के चल अबे। हाँ, अपना अंगना में रहो से नहीं। केहन का हाथ पैर होतै। अपने अंगना में छलियै देखेलू ताहि दुआरे चलि एलू, कहलियै कि पूरी बनेबै अहाँ। हाँ, पूरी बनेबै। हे चाची, ये पूरी बनेबै ने तऽ हमरो एगो देब। अच्छा, अहाँ के देब? कथी है, फ्री में आवे है? आय सब सामान खरीद के लऽ लियै, दालि एते महग भऽ गेलै, तेल एते महग है, सब खरीद के लऽ लियै, फ्री में नहीं आबै जे अहाँके हम खिबै लागी, बुझलियै? ओह, रे कहियो ना पूजा पाठ होतै देबो। कहिया देबै से? कोना कहिया देबै? धिया पुता भऽ जाइ आँय? छियै। कहाँ ना पूजा पाठ बाबा, देबै। बड़ पूजा कहैत भऽ रहै। जेतै यौ, पूजा अच्छा, भऽ जेतौ। हाँ, दऽ एबै थारी में धऽ कऽ। बड़ कहैत रहै एकर बाप कि हम अपन बेटा के अपना अंगना में राखब, नहीं कुछ मतलब उमर नहीं जाय ला आँय, अखन भेलै रोकल किया ये छोकरा ओकरा अंगना में? बाप न बजे, ओकरा बजे दियौ ना। बाप ने बजे हे। कोनो धिया पुता अरे रहे ओकरा चाची, कोनो- एना किया बाजै छियै रे एना हमरा हम पर? किया बजै छी? हमरा छोड़ू, ओ अहाँके बाप के बुझे के चाही कि हमर 9 टा धिया पुता है, एना नहीं बजबे, कखन तो ओकरा अंगना में जा सके है, लेकिन से तऽ नहीं बजत चढ़ बढ़ कऽ। हमर बाबू तऽ कुछ कहबो नहि कले अखन तऽ, तैयो अहाँ एते बात हमरा कहि देलियै। आइए हमरो माय लैते ना तऽ चल चल पबनी करते आ लहै छलै तऽ कऽ लै छलै कि नहि हमर माय। माय रही तब ना, माय के तऽ खा गेली, खा गेली माय के, आ रहू दुनू बाप बेटा ओहने। ये पहिले हमर माय कऽ लै छलै चल चल पाबनि तऽ सबके दै छल, अहूँके दै छल। अच्छा। अपना पर में एहन बात हमरो बात दै छलै, दै छलै हमरो। के देखियौ जे ना है एक बीता के जान त हमर माय ई दै छल हमर माय ऊ करै छल हमर बाप ई नहि कहै हा एक बीता के कह किया ने गेलै ये आ केना बुझे ते बात छोड़ू ने की धिया पुता जाउ के लए से मुँह जाउ। लगबै छी का आइ दालि पीसू ना लेट भऽ गेलै कते लेट भऽ गेलै ए आइ जो आइ जो जो पूजा होतै जाउ तहिया। अपन अंगना में आ आबि नहि अंगना में कहि दै छियै बड बाप ईर बान्हैत रहै है कि हमर बेटा नहि जायत ओहि अंगना में आ चलि अबै है कुत्ता जकाँ हुल कल भऽ गेल से कि हम हम कुत्ता भऽ गेलियै नहि हम कुत्ता आइ हमर माय नहि है तऽ हम कुत्ता बनि गेलियै अहाँ तो बच्चे देता ना मारे के मान लिया आज के देश में हमर माय लेते तब देखा दे तू हम सबके अपना अपन में लुलकाल के जब भगा देलिए हमर तऽ किछु मते जरल छै हमर माय मरि गेलै बौआ ए बौआ चुनालाल कथी ला कानै छ बेटा की भेलै आँय बाबू बाबू कथी ला कानै छ बाबू देखक ना चचा अखन बाजार से फल फूल सब आनलकै बुझलक हम गेलियै कहै लए चचा की बात है जे फल फूल आनलक आ कथी है तोरा अंगनामे तऽ चाची नहि अखन एहन एहन बात कहै हमरा तऽ कथी ला जाइ छ आँय आँय जब एना के धुतकाबै ह डाँटै ह धुरती धुरती करे ह तऽ कथी ला जाइ छ हमरा नहि जाओ ओहि अंगना हमरा कहै छलै कि जाउ ने जाउ ने कुत्ता जकाँ गजला उलेक चंचल के चलि एलहुँ अहाँ अरे कथी ला जाइ छ हम बार बार मना करै छ जब नहि देखै ला चाहै है चाची चचा तऽ नहि जायल कर अरे जा अपना घर में है नून रोटी वएह खा के घरे में रह नहीं जा कतौ आउ बाबू हाँ हम एते खराब आदमी भऽ गेलियै हो आँय, नहीं रे एते बेटा खराब तू भऽ गेलियै खराब कथी ला रह तू तो हमर सोना बेटा छै खराब तो ओकर सोच है उ लोग सब है गन हाँ आउ बाबू आइ चौरचन पाबनि है कन कहै छलै चाची चौरचन पाबनि है तऽ ओकरा सबके अङ्गनामे नीक नीक सामान सब बनै चीज सब खीर पूरी बहुते चीज सब बनै है कन अपनो कुछ बनाबऽ ने हमहूँ तऽ का देबै हमहूँ ने ककरो देबै अरे बने दहक ओकरा पास पैसा है हाँ, सब किछु है तब बनाबै है अपना पास कथी है हाँ? नहि एक दिन खाइ छियै आ एक दिन सहै छियै रातिमे खाइ छियै तऽ दिन ला सहै छियै आ दिनमे खाइ छियै तऽ राति ला सहै छियै कतऽ से होबै बौआ नहि ओकरा तो बना दो तू बनाबा अपनो आनि ले फल फूल आ ई खीर पूरी बनाब अपनो अंगनामे हमहूँ बैठ के खेबै हमहूँ देखा देबै सबके कहबै हमहूँ नहि देबो हे भगवान कोना हम समझैयै बच्चा के कोना समझैयै दिनकर दीनानाथ हे चौठी तान आए बताओ आए बताओ हम कोना अपना बेटा के हम बोल भरोस दिए आए ई नहीं बाबू। बुझे वाला बाबू की सोचै छा आँय कुछ नहीं बेटा अपन दुख लाभ कान रहली हन जा जे विपत पड़ल है बचपन में तोर माय छोड़ के चल गेला जे हमर सहारा चल बाबू हो कहलिए ना पुली बनाब तऽ हमरो देब की कहलकै भगलू कि नहि भगलू भगलू कि नहि कुत्ता जकाँ उलेख के चलि एलहुँ हन नहीं जा नहीं जा हम तोरा कतौ से मांग चांग के ला देबा तू कहली है जरूर हम कुछ न कुछ भगवान उपाय करते तोरा ला अपना दुनू के ला जरूर भगवान घर में दे रहे बेटा दे नहीं बाबू। जरूर कुछ होते एना किया कऽ लेत रहे हो कान की जाने के लिए भगवान जाने ओकरा मन में की चले है की नहीं चले दुनू प्राणी के मन में आँय? उ तो ऊपर वाला है चौथी चांद जानथिन माय लो होइ छलै तऽ चल चल पाबनि कऽ लै छलै तऽ ओकरो सबके दै छलै अपना में नहि दै कन अरे अपन माय सन के दिल कहाँ से एते ओकरा कहाँ से रे तोर माय तो लक्ष्मीनिया छलै लक्ष्मीनिया जा तक जिंदा छलै छौड़ा के ता तक अपने हाथ से बना के सुना के सब किछु कऽ के दै छलै आ जहिया से शादी भेलो कोन करम जल्दी हमरा घर में प्यार रखलक रखते तोर माय चल बसलो नहि काना बाबू नहि काना भगवान जल्दी ठोकू ना ये दियौ ने हाथ जरे हा तकै छी आँच जरे एम्हर तकै छी अहाँ। टोकै छियै आँय जे जल्दी अहाँ जे फूटि भरि नहि रहली हन। हम जल्दिए करै नंगो छी। चौंगो भेल छी। अच्छा, अहाँ से बेसी हम काज करै छी, अहाँ नहि। हाँ, हमर काम के तऽ कोनो नावे चर्चा नहीं है आ यहाँ के काम के खाली नाम है कर। देखियौ ने, देखू ने पहिले कहूँ जरि जायत। जरतै कथी लए, एतऽ कथी लए छियै हम? कहै छी हमरा पैठ दू तऽ नहि बोला, अपने से दब हम। यौ। हाँ। अहाँके भैया जो ने बजैत रहे तऽ कुछो कहैत नहि रहै छियै आँय? ये छोड़ू ना। कथी छोड़ू ना? बड़ नीक चढ़ि बेर के बजैत रहे है, लेकिन कतऽ जाइ है? आब ओते पुरान लोग भऽ गेलै, की अहाँ मुँह लगबै छी तऽ बड़का हाँ, भैया। तऽ ओहिके हिसाब से हुनका समझ जायके चाही कि बड़ बुजुर्ग भेले में ना किया बजै छी, लेकिन नहि। अहाँ ज्यादा बात के रहै छै पसारै। हम ही कहना पसारै छी अहाँके तऽ हमर बोली कटाउन लगबे करैया आ लागत नहि। दूगो बात तऽ बजबे करै तऽ की करबै? बड भैया भौजिया भतीजा के गुण गबैत रहै छी, से खाली भैया भौजी भतीजा। जल्दी करू, देखियौ लेट भेल जाइ। कते नीक छै बनबै पुली छै, हमरा मोन कले खायके, लेकिन जायब तऽ मालत कोन दिकै। आँच लगाबियौ। लाल होते तब ना उतारबै। तो घुसियाबियौ ने चलाबै में। हम हाँ नहीं है ने, अपने से बोलो हम ही करब। आइए। की हम ये? चाहलियै जल्दी जल्दी भऽ जेतै तऽ यहाँ अच्छा। आबू जे जाइ छी एक बेर देखै लए। जल्दी जल्दी मांगबे, भऽ जेतै। देतै ताहि दुआरे तऽ तऽ देतै। हमरा छोड़ि कऽ अकेले। ओना तऽ बाबू अकेले कहै हम छलै परेशान नहि होइत जइया, रहतू। लेकिन जाइ छी, देबे करतै कोन दिके। जाइ छी। लाल होते पूरी तब ना उतारबै। आँच तो गड़ से दै छी नहीं है ने, लाल करै कच्चे छी। उतारि देबै कच्चे। आँच दियौ तो गड़ से। हाँ। और जरना दियौ ना। आँच तऽ एतऽ दैये रहलियै हन ये। बाप रे बाप, थाकि गेलै बाजार से एलै से। चुपचाप रहू, बात के अथी नहीं करू। कथी अथी नहीं करू? सही कहै छी तऽ लगे कटाउन। एक तऽ मर्दा भऽ के अहाँके हम काज सम्हारि रहली। अहाँ नहीं करबै तऽ के करतै? आँय, हमरा दर्द दिया आदमी चाहे साउस भैंसुर है। बता कहीं अपने अथी से भेल है अथी। देखियौ देखियौ तऽ कनि फेन के लाय लिए तऽ एक बेर में समझ में नहीं आवे है। ओ एगो पुली दिया ने चाची। देखियौ सुनियौ कनि। ए रे बता भऽ गेल हन? आइ जे पबनी के दिन है, पूजा पर तब देबौ कि पहिले तोरा दऽ दियौ? चौठी चांद के हाथ उगबे नहीं केले, एकरा हाथ उठबे नहीं केले और एकरा हम पूरी दिए। आय पूरी चल चल बा बा। एगो दिया ने या। जाओ ऐसे निकलो, बड़ हम देख लियो ओकरा बड़। उठो जा। हमरा नहीं मालूम ना। नहीं मारू ना करे है क्या बड़ रे। जाओ बन मनहूस सकल लगा मरा हो, मनहूस सकल लगा बार बार चल आबे हमरा सामने में। मारियौ नहीं ना। चौठी चांद के हाथ उठबे नहीं केले, एगो पूरी दिया ना, बड़ पूरी खाए ला। एगो दिया ने मालूम तो मालूम, लेकिन एगो हे बे, दिया ने। चल सा दिमाग खराब हा के एकर। अब हमार पूरी मांगला, पूरी खाए पूरी। है केहन चंडाल नहीं छी। अरे ई नींबू धन की जाने गेलै चौथी बात, चौथल पाबनि की होइ छै। हाँ हाँ, तो समझा के चौथी की होइ रखथिन। छै? आँ? रखथिन समझा के, कहाँ की जाना गेलै। अरे बच्चा के हाथ धक्का दऽ के मारै छियै, भगाबै छियै, आँ? अरे बच्चा तऽ भगवान के देन छै। हमर बस चल तऽ हम ठोर दाबि के मारि देबै, अगर हमर बस चलो तऽ। देखू कनिया, मनहूस सकल लऽ के बार बार हमरा सामने में चलि अबै है। देखू कनिया, बहुत गलत पाप अहाँ कर रहलियै हन। अच्छा। अरे हाँ। सब तऽ ई चौठी चांद केकरा ला पूजे है? बच्चे ला तऽ होइ है पाबनि। तऽ किया नहि करै छथिन अपने? और बुजुर्ग ला नहि। आ जेकरा बॉर्डर अहाँ हमरा नींबू सिखबै के ला। अहाँ बाल बोल के मारै छियै एगो पूरी खातिर। हमरा तऽ प्रवचन नहि सुनै के है। आइ बड़ हो। बेचा तऽ अखने तोरा जाय बेटा के दऽ देता आँय? अखने पूजा पाठ होतै, चौठी चांद के पहिले हम हाथ उठेबै तब ने जे देबै हम केकरो प्रसाद चाहे नहि, कुछो। हिनकर बेटा के हाथ उठा केकरो दिए। दऽ दिया हम। खूब हाथ उठा मैया के। चौथी चांद के के मना केलको हन? अरे ई तो बाल बोध है, ई की जाने गेले? तऽ अपना तू घर तऽ में समझदार छी, कभी समझते ही अपना नहीं घर में का। पकड़ के तीन बेर रखत। कहलियै हन जे जो अखनी पूजा पाठ होतै देबौ, तऽ ई दौ के आबि जाय पूरी देख कऽ। केना तोहर कनिया धक्का दऽ के आ कथी कथी कोटी घड़ी कथी सुनल के हैं किया मारे बैठल? हन? किया ने मारियै अरे किया हमरा मारबै है पत बड़ो ताहि दुआरे रे सब जगह से मारे छ अरे भूल गेली उ दिन कि तोर भौजा तोरा केना केना को के रखे चलो ए हर चीज हर जरूरत पूरा करे चलो गोदी रे चुप रह। बच्चा के रखै आइ छलै। हमर शरीर गिर गेल छोट छलियै तऽ देखलकै हाँ ओहि बाप रे बाप ने मारे के जादू। जेना हरदम खूबे खियाबै छल होइत बॉडी एले कहेला भौजाई कोई बात केना नहीं कह दो कह दो तोरा हम सब चीज पूरा करवा रहे हमरा भीख किया नहीं मांगे पड़े भीख मांग में मगर ये भाई के आगे हम हाथ नहीं जोड़बे हम कभी नहीं तोरा बेटा तू नहीं जा तोरा हम सब चीज पूरा कर देबे चला चला अपन घर में चला हाँ ई सब बात छोड़ू सब सामान लऽ लिए कि नहि फल फूल हर में जे लिस्ट लिख कऽ देने रहिए सब सामान लेलिए हम पूरा कऽ सब सामान लऽ लिए कि नहि हाँ अच्छा तऽ पूरी आर बने गेलै खीरो बने गेलै हाँ। अच्छा आ दही जा गे तऽ दही तऽ हम काल्हि काल्हि ने पौर कऽ रखे ला देखी हमरा तऽ दही पड़ल होता है अहाँके कहने छलै लऽ बाजार से किने कोनो काज के लेकिन तू नहीं छ कोनो काज के नहीं खाली भर थारे घर में खेले से है देखियो हाथ उठ वाला दही चाहबे करी जाओ अहाँ दही लऽ के आओ काल्हि ओना कहै छलियै कि दही जे है दू दिन पहिले लोग पौर के रखै है चौथन पबनी ले हमहूँ कहने छली कि नहि हमरा ओतऽ नहि होतै पड़ल तब ने कहली बाजार से लऽ लेब कि ने बुझियौ आँय राति में हाथ उठते अभी कोई दही लाबेला अहाँके हम भोरे कहले अहाँ एक भोरे गेली लेकिन साँझ कहली तऽ हमर की गलती एमे साफे तू अब ढंगा छा हाँ, हम- साफे अब ढंगा छा हमरा हम भी अब ढंगा छियै जल्दी अब चूल्हा ला बुझियौ तऽ जल्दी और आब दही खरीदल जाय पड़तै पूरा बाजार कतऽ से घर के सबटा सामान याद रखते आय एगो सामान लबा एगो बिसरे है आ ऊपर से बजर खसुआ टुनकी वाला मेटुगरा मतर के खा गेला हमरा के जना हमरो खा लेत की कथी बार बार अबैत रहत मुंह लऽ के अपन सकल लऽ के देखबै लाबैत रहत मनुष्य सकल ओ बाते बात में बिसर रोकली तेलो गरम भऽ गेलै प्री प्रे आउ आउ मैं गे मैं बाप रे आ आ my आउ आ रे बजर खसुआ के हमरा कथी कर जा। मारला पन्नी में हमर टांग जरि गेल गे ये की भेलै गे? माय जा माय आउ गरम तेल टांग पर गिर पड़ल हमरा गरम तेल गिर पड़ल टांग पर? हाँ, ये। बाप रे बाप रे धल ली ये केना तू भागना दुखाए पड़ल रे बाप रे बाप कहीं न कोई एकरा बुद्धि नाम के चीज नहीं है कहीं न कोई एकरा बुद्धि नाम के चीज नहीं है आय की कने कहला कि हाथे से छूट गेलै बुझियौ। आउ ये बटला रे ये मंगवा आउ साफे तू अब ढंगा छा साफे तू अब ढंगा छा का सतर दियो ना सतर दियो आउ देखी त केना के ई प्याज जला लेलकै अब ढंग ही मौगी आय कोनो चीज जब तक मर्दावा नहीं करते उ सफल होबे नहीं करे आ देखियो कनी खो के चल गेलियै आ की दुनू भऽ गेलै केना कम कथी करबै आब घर के काम क्या करते क्या छोटी जान के हाथ उठाता है हमें तो टेंशन हो चलो ना मत बाबा ठंडे तो आब ठंडे तो आब ठंडे तो की करू की नहीं से नहीं जान बुझियो लगा देलकै मौगी फेरी आब हमरा लगा देलकै अब कते रुपया एहिमे खर्चा हो से नहीं जाए आँय हमरा तऽ बुझाइ है कि हमरा तोरा से कुछ जरूर भूल भऽ गेलै हँ तें दुआरे एते बड़का बात भऽ गेलौ आँय आ तू एहि बच्चा के एते बात कहि देलही आ जहाँ तक तू ठेलो कोता गिरा देलही का आँय सही कहै छी अहाँ ये ओ बच्चा अपना अंगना में एलै पबनी सन के दिन में हाथे टाँटि देली दबारि देली ऊपर से मारि तक हम देलियै सही कहै छी बहुत बड़का गलती केलियै हम आइ एक तो बच्चा के माय नहीं है अब तब हम एना केलियै यऽ। सही बात कहि रहल अहाँ वएह बात तोरा जे है ई बात के जे धरलकौ नहि आ उल्टा रिएक्शन कऽ गेलौ एकदम सही कहै छी अहाँ जहाँ तक कि ओकरा हमरा प्यार दुलार दैके चाही नीक जकाँ रखतियै कि एकरा माय नहि है आ उल्टे हम डाँटैत रहै छी दबारैत रहै छी जे कोनो शायद ओकरे पूजा पाठ नतीजा नीक है। बेजाय करे लोक नियम निष्ठा से करे है श्रद्धा पूर्वक ओकरा जे है पूजा पाठ लोक करे है आय आ कि तू ना हाय खड़खड़ कऽ के जे करबी तऽ पूजा सफल होतौ आ तू बच्चा के तऽ बात कहली ठेल देलही मारि बैठलही तें दुआरे एते बड़का बात भऽ गेलौ सही कहै छी अहाँ एहन बात कर कथी ओहि बौआ के चल चल बजा कऽ लबै छी का आ रातिमे जे पूजा करबै हाँ हम सब कोई के बैठा अपने चुआरा बैठा के ओकरा खुआ पिया देबै एकदम सही कहै की करबी मैं नहीं है बेचारा के मैं चुअर है का चल मना तोरा हम कहैत रहै छियौ का आ से तू बात के नहीं मानैत रहै छै आय चल जा का भैया से बात करियो ना भैया बौआ सुति रहलै की हाँ सुति रहलै आब कथी लायल कहलिया एलियै कहलिया कि रातिमे जे पूजा होतै चौड़चन पबनी ताहिमे दुनू आदमीके उधरे रहैके है का हमरा बेटाके मारिके आ कहै छै कि उधरे रहैके है अरे तोहर कनिया मारि बैठलो ई नीबू धन की जाने गेलै आँय से गेल छलो आ तोहर कनिया मारिके धक्का धऽ के भगा देलकौ अरे मैटो रहता न मैं नहीं हेता न रे अरे दर दर के ठोकर हमर बेटा काहे है अरे अरे ई नीबू धन बाल बोझ अरे की जाने गेलै छल कपट हैं? से तोहर कनिया धक्का देलकौ मारलकौ रे आ सुति रहल हन तब एला कि चल भैया हिया अरे उ जे हिया बात हार के कहलकै। हमर बेटा सुति रहल हिया हार के खैर अखनी पूजा पाठ नहि भेलै हन पूजा पाठ हेतै आ जे है दुनू बाप ओतै खा लिह बुझला कि नहि बुझला ई जे बात कहलकै जे छै ओकर परिणाम भेट गेलै बेचारी के प्यार झड़क गेलै हन लोहिया वाला तेल जे उझला गेलै प्यारे पर चल बौआ के उठाओ ना बौआ चुना लाल बौआ उठा चला चला चाचा की बात कहलियौ कि रे अभी जे पूजा मैया जे कहै छलै होतै हमरा घर पर हाँ से पूजा मैया कऽ कऽ आ चल दही पसा जेतै खालिया चल ना नहीं जाब चाची मारलक हम नहीं जेबा नहीं बौआ नहीं मारतौ बाप नहीं हमरा बाबू कल के नहीं जाइला हम नहीं मारब अहाँ के कहियौ ना अपने चलू से। चलू ना नहीं मारबा नहीं मारब हम ना कन्या के कपड़ा पहनले ओते पूजा मैया करबे ओते यहाँ खीर पूरी बैठ के खाएब सही में हाँ हमरा खिल पुली देबा हाँ अब नहीं ना मारबा हम नहीं मारब ठीक है हम जेबै तब ता जाइ छै बाबू ओते बैठबै खीर पुली बनेतै तब ता देखबै केना केना पाबनि हेतै से सब देखबै की हाँ बाबू हम अहाँके मार लिअ पीट लिअ ताहिके लेल माफ करब हमरा भैया माफ कर देथिन हमरा जा अहाँ क्या माफी मांगे छी आय हिनका अरे जे माफी बात मांगे से नहीं होतौ अरे ओतऽ जे जे चौठी चांद के कहिए नी बात सब हाँ जे बहुत चलू बड़ा बाबू, हमरा से भूल भेल चलू जे हमरा माफ कऽ अरे दे जे बात भेल छलै ओ तऽ हम बली काल बिचरि गेलियै सच देखलियै हँ देखलियै केहन नीबू धन है सब कुछ बिसरि गेलै चलू बाबू चलू चल चलो आते हम पूजा करब अहाँके ओते बैठा के खीर पूरी खियाब किया ठीक देखलियै सब्सक्राइबर बाबू कते बड़का भूल भऽ गेलै रे कोनो पूजा पाठ लोक नीक बेजा करै है तऽ नियम निष्ठा आओर श्रद्धासँ करै छै भक्ति आ हमर कनिया देखियौ अटपटांग बात ओहि बच्चाके कहि देलकै मारि बैठलै ठेल देलकै आ ताहिके परिणाम अपने सब देखे लेलियै जे की भेलै हमरा बहुके ताहि दुआरे अपने सब कहै छी कि पूजा पाठके दिनमे एहन बात नहि हेबाक चाही कुभाक भाषा मुँहसँ नहि निकलैके चाही बाल बच्चा जे भगवानके दोसरा रूप होइ छै बुझलियै कि नहि आ ओकरा सङ्गे एहन जे सलूक करबै तऽ फेर अपनेके पूजा पाठ सफल नहि हैत ताहि दुआरे जे गलती हमर कनिया केलथि हन से गलती अपने सब नहि करब।